आजुक दिन मनुखक जीवन पापक कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया आसक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। श्रोता मित्र, कतेक नीक बात अछि जे हमरा सब अखन परमेश्वरक वचनक अध्ययन क्रमबद्ध रूपेँ कऽ रहलहुँ हेँ। एहि क्रमबद्धता में आजुक दिन हमरा सब भजनक पोथी के 146 भजन सँ लऽ कऽ 148 भजनक लग तक जायब। अर्थात अब हमरा सब एहि भजनक पोथी के अध्ययनक लगभग अंतिम घड़ी में आबि गेल छी, अर्थात समाप्ति पर छी लगभग। आखिरी पांचो भजन जे हालेलुयाक भजन अछि, एहि आखिरी भजनक पांचो अध्यायक समापन एहि रीति सँ होइत अछि कि प्रभुक बड़ाई करैत रहू। यैह प्रभुक विश्वासीक लेल, अर्थात जे केओ यीशुक अपन उद्धारकर्ता मानैत छथि, हुनका लेल सबसँ नीक काज अछि। आ एहि शोरसँ एहि भजनक समापन सेहो होइत अछि। मुदा जहन अहाँ अपन बातक राखैत छी और अहाँ तकरा बाद तकलीफ में पड़ल रहैत छी, एहि काल में अहाँ प्रभुक स्वर पढ़बाक लेल लागल रहलहुँ हेँ। का संभव यैह थिक? यैह होइत, मुदा प्रभुक बड़ाई में अहाँ बड़ाई कऽ कऽ अपन परमेश्वरक अपन महिमाक निमित्त आनि सकैत छी, अर्थात अहाँक महिमा अहाँक सृष्टिकर्ताक कारणे भऽ सकैछ, जँ अहाँ पवित्र बनि कऽ अपन पवित्र परमेश्वरक संगति में रहैत छी। भजन 39 आ तकर पद 5 एहि बातक ऊपर जोर दैत अछि जे अब प्रभुक साथ अहाँक संगति करनाइ आवश्यक भऽ जाइछ। जँ अहाँक आत्मिक आँखि खुलि गेल अछि आ जे नोर अहाँ बहा रहल छलहुँ हेँ अपन तकलीफक कालमे, जँ अहाँक नोर सूखि गेल अछि तऽ अहाँ अपन प्रभुक संगे रहू। यैह तथ्य ठाम उभरि कऽ अबैत अछि। अहाँक स्तुति करू आर हुनके महिमा गाबैत रहू। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी। अर्थात अब हमरा लोकनि एहि भजनके एक पदक देखब, अर्थात 146 भजनके एक पदके देखियौक। याहक स्तुति करू, हे हमर मोन यहोवाक स्तुति करू। या शब्द एहिठाम परमेश्वरक लेल आयल अछि। हमरा सभक खाली अपन होठसँ याक स्तुति करबाक अछि, मुदा अपन हृदयसँ प्रभुक स्तुति करबाक अछि। अहाँ पुरनिया लोक पर जँ देखैत छी तऽ अहाँ देखबै जे हुनका मुखसँ प्रभुक स्तुति होइत रहैत छनि। एहि बातक अनुभव शायद अहूँके भेल होयत। एहि तरहक बातक एहिठाम भजनकार एहि भजनमे पद 3 मे देखाबैत छथि। अहाँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। ई पद मनुख जातिक कमजोरीक बखान करैत अछि। हमरा सब जे मनुख छी, हमरा सबहक लग बहुत तरहक कमजोरी अछि। एहिठाम केओ एहन नहि छथि जिनका लग कमजोरी नहि छनि। मनुख की कऽ सकैत अछि? मनुखक लग जँ परमेश्वरक ज्ञान, परमेश्वरक सहायता नहि रहतैक तऽ मनुख केकरो सहायता नहि पहुँचा सकैत छथि। सैद घड़ीक लेल ओ कतहु एम्हर ओम्हर नहि जा सकैत छथि। आ एक रोज समस्त देहीक माठ जहन माठमे मिल जायत, ओहि कालमे मनुख शून्य भऽ जेतैक। अर्थात प्राण रहलाक बादो जँ मनुख बीमारीक कारणे बहुत कमजोर भऽ जाइत छथि तऽ ओ कंगालक जकाँ भऽ जाइत छथिन। मुदा बहुत परम्परावादी किछु लोग एहि बातक नहि मानैत छथि जे सत्य अछि। मुदा जहन लोक एहि परिस्थितिमे आबि कऽ स्वयंके देखैत छथि वा पाबैत छथि तऽ ओ बुझैत छथिन कि ई बात कतेक सत्यक अछि। मनुखमे उद्धार करबाक सामर्थ्य नहि अछि। मात्र एहि काजक हेतु प्रभु यीशु मसीह पिताक दिससँ अधिकृत छथि आ यहोवासँ प्यार करनाइ मनुख जातिके प्रथम आ महान काज अछि। तहन सामर्थ्य आ तकर भागीदारी दोनोके लेल अहाँ अपन याहसँ, अपन परमेश्वरसँ, अपन यीशुसँ उपासना करू, हुनकासँ प्रेम करू, हुनकासँ आराधना करू। हे प्रभु, हमरा एहि तरहक सामर्थ्य दिअ। समस्त बातक लेल याक भजन गाबैत मनुख जातिके कतेक नीक लागैत हैत जँ अहाँ विश्वास राखैत छी। आगाँ भजनकार एहि रीतिसँ कहैत छथि कि कतेक धन्य ओ छथि जिनक सहायक याकूबक परमेश्वर थिकाह और जिनक भरोसा अपन यहोवा पर छनि। ओ सरंग धरती आ समुद्र आ ओहिमे जे किछु अछि ओ समस्त बातक कर्ता छथि आर ओ अपन वचन सैद घड़ीके लेल पूरा करैत रहतथि। ओ पीसल लोकक न्याय चुकौलथि और भूखल लोकक रोटी दैत छथि। यहोवा अपन लोकक छोड़ाबैत छथि। यहोवा अन्हराक आँखि दैत छथि। यहोवा भूखल लोकक ठाढ़ करैत छथि। यहोवा धर्मीसँ प्रेम राखैत छथिन। एहि तरह एहिठाम अहाँ देखलहुँ हेँ कि 146 भजनके 5 पदसँ लऽ कऽ 8 पदमे एहि बातक अभिवृत्ति होइत अछि। 8 पदक एक बेर आर देखियौ हमरा संगे। यहोवा अन्हराक आँखि दैत छथि। यहोवा झुकल लोकक ठाढ़ करैत छथि। यहोवा धर्मीसँ प्रेम राखैत छथिन। ध्यान राखबै कि यहोवा किनकासँ प्रेम राखैत छथिन तऽ धर्मी लोकसँ, जे पवित्रताक साथ अपन जिंदगीके आगाँ लऽ जाइत छथि। परमेश्वर मात्र एकटा एहन शाश्वत बात छथि, शाश्वत तथ्य छथि जे ओ पवित्र लोकक संगे प्रेम कऽ सकैत छथि जँ अहाँ पवित्रताक साथ प्रभुक संगे छी। किएक तऽ कोनो अपवित्र वस्तुके साथ परमेश्वर कहियो कोनो परिस्थितिमे समझौता नहि करताह। एहि बातक अहाँ गेठरी बान्हि कऽ राखि सकलहुँ हेँ। यहोवा परदेशीके रक्षा करैत छथि और अनाथ आ विधवाके सम्हारैत छथि, मुदा दुष्ट लोकक बाटक टेढ़ मेढ़ कऽ दैत छथि। हे सियोन, ओ कहैत छथिन कि हे सियोन, यहोवाक घड़ीक लेल अहाँके परमेश्वर आ पीढ़ी पीढ़ी धरि राज करैत रहताह, याक स्तुति करू। एहि बातक अहाँ एहिठाम 146 भजनके 9 आ 10 पदमे देखैत छी। ओ कहैत छथिन कि हे सियोन, यहोवा सैद घड़ीक लेल अहाँके परमेश्वर आ ओ पीढ़ी पीढ़ी धरि राज करैत रहताह, याक स्तुति करू। यहोवा छोड़ाबऽवला, छुटकारा दिअवला इलोही छथि आ ई भजन एहि बातक बड़ स्पष्ट कऽ दैत अछि कि प्रभु बड़ाई करेक, अर्थात हुनक बड़ाई अहाँक होठसँ, अहाँक ठोरसँ होइत रहैक। तैँ भजनकार कहैत छथि कि हालेलुया। भजन 147 आरम्भ इहो एकटा हालेलुया भजनके एक कड़ी अछि। जेना हमरा लोकनि आरम्भेमे देखलहुँ हेँ कि परमेश्वर नीक छथि। यरूशलेमक धरतीक ऊपर ओ खूब नीक रीतिसँ जे केओ रहैत छथि, अर्थात पवित्रतासँ, ओ हुनकासँ नेह राखैत छथि। याक स्तुति करू, किएक तऽ अपन परमेश्वरक भजन गौनाइ नीक अछि, किएक तऽ ओ मन भावन अछि, ओकर स्तुति करनाइ मन भावन अछि। यहोवा यरूशलेमक बसा रहल छथि, ओ निकालऽवला इसराइलक जोर कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 147 भजनके 1 पद आर 2 पदमे देख रहल छी। अहाँ एहि बातक देख सकै छी जे ई कथा अखन धरि पूर्ण नहि भेल अछि, मुदा एहि बातक पूर्णताक आशा भविष्यमे अछि। ओ खेदित मनवलाके चंगा करैत छथि, ओकर अर्थात हुनक शोक पर महरम पट्टी ओ कराबैत छथि वा स्वयं करैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे देखैत छी। तहन हमरा संगे अहाँ 3 पदक देखियौ। ओ खेदित मनवलाके चंगा करैत छथि और हुनक शोक पर मरहम पट्टी करैत छथिन। हमरा सब एहिठाम देखलहुँ हेँ भजन 147 पद 3। प्रभु अपन लोकक रक्षा करैत छथिन और ओ अपन बातक बताबैत छथि। ओ अहाँके बताबैत छथि। ओ अहाँके लेल बड्ड चिन्ता करैत छथि। ओतेक चिन्ता अहाँके लेल शायद अहाँके माय बाबू सेहो नहि करैत हेथिन। जहन अहाँके परमेश्वर अतेक अहाँके लेल चिन्ता कऽ रहल छथि तहन अहाँ चिन्तित नहि रहू। जँ कोनो तरहक चिन्ता भऽ गेल, मनुख छी, चिन्ता भऽ जाइ छै, तकरा अहाँ प्रभुक शरणमे दऽ दियौक। ओ ताराके गनैत अछि और ओहिमे सँ एक एक के नाम सेहो लिखैत छथि। एहिठाम भजनकार परमेश्वरक शक्तिके विषयमे बखान कऽ रहल छथि कि ओ ताराके गनैत छथि और ओहिमे सँ एक एक के नाम लिखैत छथिन। हमरा सब बहुत कम ताराके जनैत छी वा वैज्ञानिको सब बहुत कम ताराके नाम जनैत छथि वा हुनक गिनती कतेक छनि सेहो अखन धरि वैज्ञानिक सब पता नहि लगा सकलाह, मुदा एहि बातक ज्ञान परमेश्वर लग छनि। ओ खेदित मनक ऊपर दया करैत छथि। प्रभु अपन कथाके बताबैत छथि और अपन बातक बताबैत छथि। ओ अपन कथाके एहि रीतिसँ गाबैत छथिन। ओ अपन कथाके सुनैत छथि और अपन कथाके बताबैत सेहो छथि। यह बात आजुक सन्दर्भमे हमरा सब गोटेके सेहो सिखनाइ जरूरी भऽ जाइ छै। हे यरूशलेम, हे यहोवाके प्रशंसा करू, हे सिय्योन, अपन परमेश्वरक स्तुति करू, किएक तो अहाँके फाटकक खाम पर ठाढ़ छथि वा अहाँ कयने छथि और ओ अहाँके लड़का बलाके आशीष देने छथिन और ओ अपन प्रजाके लेल एक सिंहक ऊँच कयने छथि आर हुनक समस्त मुकुरक लेल अर्थात इसराइलीके लेल और हुनक लगमे रहऽवला प्रजाके लेल स्तुति करबाक विषय अछि। याक स्तुति करू। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहिठाम 147 भजनके 12 पदसँ लऽ कऽ 14 पदमे। एहिठाम भजनकार बड स्पष्टताके साथ एहि बातक बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि, किएक तो अहाँके फाटकक खामके ठाढ़ कऽ देने छथि और अहाँके लड़का बलाके आशीष देने छथिन। राजा यरूशलेम आबि गेल छथि। प्रभु यीशु मसीह यरूशलेम आबि गेल छथि। शांतिक राजकुमार, शांतिक राजा यरूशलेम आबि गेल छथिन। एहिठाम यरूशलेम अहाँके जिंदगीके लेल आनल गेल अछि कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ अहाँके जिंदगी रूपी यरूशलेममे प्रभु यीशु मसीहके प्रवेश भऽ गेल अछि। अर्थात ओ अहाँके जिंदगी रूपी दुनियामे, जिंदगी रूपी नगरमे ओ आबि गेल छथि। यशायाके पोथी तकर 54 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 13 पदमे एहि विषयके ऊपर बड स्पष्टताके साथ बखान मिलैत अछि। जँ अहाँके लग पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी। लिख लिअ, यशायाके पोथी तकर 54 अध्याय तकर 11 पदसँ लऽ कऽ 13 पदमे। और कोनो जातिक संगे ओ एहन बर्ताव नहि कयलथि और हुनक नियमक और लोकसँ नहि बुझलाह। याहक स्तुति करू। एहिठाम भजनकार कहैत छथि कि याहक स्तुति करू और हुनक भजनक गाँव, किएक तऽ इसराइल एहि बातक बुझैत छथि। इसराइली राष्ट्रक बड अद्भुत बात यह अछि, यह मात्र ओ बात अछि जिनका चुनल गेल प्रजाक संज्ञा भेटल रहनि, मुदा ओ सब गलती कयलथि। मुदा एहि कारणे ओ सब पुनः दोहरिया कऽ बेबीलोनक गुलामीमे गेलाह। हमरा सब यरूशलेममे आबि कऽ शान्ति प्राप्त कऽ कऽ प्रार्थनाके जिंदगीके जहन बिसरा दैत छी, छोड़ि दैत छी, तहिया तहिया हमरो सब एहि तरहक परिस्थितिमे फँसि कऽ अपन पिताके महान कहनाइ छोड़ि दैत छी। यह बात आजुक सन्दर्भमे सेहो ओतबे परिपक्व अछि जतेक ओहि कालमे छलैक, किएक तऽ हुनक उद्देश्य बड अद्भुत छलैक। भजन 148 आरम्भ सेहो एहि रीतिसँ होइत अछि कि यहोवाक समस्त लोकक लेल ई बात करबाक अछि कि हमर प्रभुक बड़ाई होइक, हालेलुया। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हमर परमेश्वरक बड़ाई होइक, हालेलुया। एहि बातक भाव एहिठाम व्यक्त कयल गेल छैक, किएक तऽ हमरा सब जाहि पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ ई कवित्व शैलीके पोथी थिक। एहिठाम बहुत बातक एहि रीतिसँ बुझऽ पड़ैत अछि। एहि भजनक प्रभुक बड़ाई बा अद्भुत रीतिसँ होइत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, एहि भजनमे प्रभुक बड़ाई बड अद्भुत रीतिसँ होइत अछि। ओ सरंगसँ भजन करैत अछि। ई कतेक नीक हालेलुयाक भजन भेल जे स्वर्गदूत सरंगेसँ प्रभुक भजन करैत छथि आ जे केओ विश्वास करैत छथिन तकरा ओ सुनि रहल छथि। एहि तरहक अनुभूति एहिठाम एहि पोथीके महान जानकार सबके भेल छनि। प्रभुक बड़ाई होइक, हालेलुया, अर्थात एके बात भेल आ भजन अछि कि प्रभुक बड़ाई करैत रहूँ, प्रभुक बड़ाई करैत रहूँ, प्रभुक बड़ाई करैत रहूँ, एहिमे अहाँ नहि थकियौक, किएक तऽ प्रभुक बड़ाई करनाइ मनुख जातिके महान काजमे सँ एक काज थिक। पिता परमेश्वर मनुख जातिके मुख एहि द्वारा देनहिए रहनि कि ओ हुनक गुणानुवाद करैक, हुनक बड़ाई करैक। मुदा हमरा सब अपन मुखके बड गलत उपयोग करैत छी एम्हर ओम्हर कथा करऽमे, मुदा जे काज करबाक चाही ताहि बातमे हमरा सबके मोन नहि लागैत अछि। तेँ भजनकार एहिठाम सावधान कऽ रहल छथि कि सावधान रहू आर एम्हर ओम्हर भटकि कऽ नहि जाउ। यह बात आजुओके सन्दर्भमे अहूँके बुझबाक अछि। याहके स्तुति करू, यहोवाके स्तुति करू जे स्वर्गमे सँ दऽ कऽ करू, हुनक स्तुति ऊँच स्थानमे सँ करू। हे हुनक समस्त दूत, एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि हे हुनक समस्त दूत हुनक स्तुति करू, हे हुनक समस्त सेना हुनक स्तुति करू, हे सूरज और चंद्रमा हुनक स्तुति करू, हे समस्त ज्योतिर्मय तारागण हुनक स्तुति करू। भजनकार एहिठाम एहि बातक बता रहल छथि कि जे किछु अहाँके भेटल अछि, अहाँके लग जे छोटसँ छोट वस्तु थिक ओ परमेश्वरक दिससँ अहाँके भेटल अछि। एकटा उदाहरण दऽ रहलहुँ हेँ, अहाँके निर्मल काया। मानि लियौ अहाँ गरीब छी मुदा अहाँके काया निर्मल अछि, अहाँ कमा कऽ खा रहल छी, कोनो तरहक बीमारीके शिकार नहि छी, तऽ केकर कृपा अछि? एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि प्रभु कृपा अछि जे ओ अहाँके निर्मल काया देने छथि। भजन 143 मे एहि बातक ऊपर बखान छलैक। अखन हमरा सब देखलहुँ भजन 148 तकर 1 पदसँ लऽ कऽ 3 पदमे। पद 3 के देखियौ, हे सूरज और चंद्रमा हुनक स्तुति करू, हे समस्त ज्योतिर्मय तारागण हुनक स्तुति करू। तारागण ऊँचाइके द्योतक अछि, अर्थात कोन तारा कतेक दूर अछि एहि धरतीसँ बहुत कम ताराके विषयमे विद्वान सब वा वैज्ञानिक सब बता सकैत छथि। एखनो धरि बहुत कम ताराके विषयमे लोकक जानकारी भेल छनि। तेँ एहिठाम भजनकार परमेश्वरक ऊँचाइ, परमेश्वरक शक्ति, परमेश्वरक महानता आ हुनक प्रगटीकरणके बतौने छथि जे उल्लेखित भऽ कऽ मनुख जातिके सन्मुखमे आबैत अछि। यह बात आजुओके परिप्रेक्ष्यमे अहाँके बुझनाइ अछि कि अहाँ कतेक पृष्ठभूमिमे आबि कऽ एहि बातक देखलहुँ हेँ। हे हुनक समस्त दूत, भजनकार कहैत छथि कि हे हुनक समस्त दूत हुनक स्तुति करू, हे हुनक समस्त सेना हुनक स्तुति करू। भजन भेल 2 आ पद 2 आ भजन 148। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार एहि रीतिसँ अपन प्रभुके बड़ाइ कऽ रहल छथि। आगाँ एहि तरह कहैत छथिन भजनकार कि हे धरती परहक राजा, राज राजाक सब लोक, हे हाकिम सब, और हे धरती परहक समस्त न्यायी सब, हे जवान लोक सब, आर एहि भूमि परहक कन्या सब, हे पुरनिया और धियापुता सब, यहोवाक नामक स्तुति करू, किएक तऽ मात्र हुनके नाम महान छनि। हुनक ऐश्वर्य धरती और स्वर्गक ऊपर महान अछि। एहि बातक एहिठाम भजनकार 148 भजन तकर 11 और 12 पदमे बाजै छथिन। एक बेर हमरा संगे और देखियौ भजन 148 पद 12, यहोवाक नामक स्तुति करू। और स्पष्ट जकाँ देखियौ, हे लोक यहोवाक नामक स्तुति करू, किएक तऽ मात्र हुनके टा नाम महान छनि। हुनक ऐश्वर्य धरती और स्वर्गक ऊपर महान छनि। ओ तऽ मात्र प्रभुए छथि जे अहाँके अतेक नीक रीतिसँ जानैत छथि आ ओ ओतेक रीतिसँ अहाँके मानैत छथि। एहि बातक गुणानुवाद करनाइ मनुख जातिक लेल महान काजमे सँ एक काज अछि। तहन सरंग और समस्त लोक हुनक बड़ाइ करबाक जरूरत अछि। तेँ 2 पदमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ, 11 पदमे सेहो हमरा लोकनि देखलहुँ हेँ एहि बातक, हे जवान लोक सब और कुमारि कन्या सब, हे पुरनिया और धियापुता सब, अपन यहोवाके स्तुति करू। एक बेर आर ध्यान दियौक, हे जवान लोक सब और कुमारि कन्या सब, हे पुरनिया और समस्त धियापुता सब हुनक स्तुति करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि लोकक कतेक प्रेम राखैत छथि। किएक तऽ भजनकार कहैत छथिन कि किएक नहि अहाँ जवान रहू, किएक नहि अहाँ कुमारि कन्ये रहू, मुदा अहाँ परमेश्वरक स्तुति करैत रहू, किएक तऽ अहाँ हुनक धियापुता थिकहुँ हेँ। आजुक परिप्रेक्ष्यमे यह बात सन्दर्भित भऽ कऽ उद्घाटित करैत अछि ओहि सत्यके, हुनक महिमाके आ हुनक महानताके काजक जे अहाँ देखलहुँ हेँ तकरा ऊपर अहाँ ध्यान दियौक। एहिठाम हालेलुया भजनक एहि कड़ीमे हमरा लोकनि देखैत छी कि कि परमेश्वरक बड़ाइ हुएक, हालेलुया करतिया अछि। मुदा हे हालेलुया के कढ़ी में जाहि बातक भजनकार विशेष कऽ कऽ अनने छथि ओ ई थिक कि अहाँ अपन जवानीके अवस्थामे, अहाँ अपन धियापुताके अवस्थामे, अहाँ अपन वृद्धा अवस्थामे, अहाँ अपन राजपद सुशोभित भेलाके अवस्थामे, अहाँ अपन गरीबीके अवस्थामे, अहाँ अपन धनिक होयबाक अवस्थामे, अहाँ बहुत प्रसिद्ध भेलाके अवस्थामे, सब कालमे अहाँके प्रभुके धन्य कहबाक अछि, किएक तऽ एहि जोग अहाँके परमेश्वरे बनौने छथि। तैँ भजनकार कहैत छथि कि हालेलुया, प्रभुके बड़ाइ होइके। तैँ एहि भजनक अहाँ बाजि सकैत छी कि महान आराधनाक भजन अछि। बहुत विद्वान सब बाजैत छथि कि एहि भजनक गाबि कऽ बहुत लोक बहुत आशीष प्राप्त कयने छथिन। अर्थात अहाँके जे किछु आशीष भेटल अछि एहि धरतीमे रहैत कालमे, ई सबटा बात प्रभुके दिससँ सम्भव अहाँके जिनगीमे भेल अछि। हमर श्रोता मित्र, एहि तरहक प्रेम करऽवला अहाँके सङ्गे के छथि तऽ प्रभु यीशु मसीह, जे मनुख जातिके लेल अपन प्राणक देलखिन। पिता हुनकासँ ततेक प्रेम करलखिन, किनकासँ तऽ मनुख जातिसँ, जे हुनका लेल ओ अपन एकलौते पुतक नहि छोड़लखिन, हुनको पठा देलखिन। आ देखियौ, ओ एकलौता पुत एहिठाम आबि कऽ मनुख जातिके लेल अपन प्राण दऽ कऽ पिताके ओहि वाचाके पूरा कऽ देलखिन जाहि उद्देश्यसँ पिता परमेश्वर हुनका एहि संसारमे पठौने रहथि। अतेक पैघ उद्देश्य लऽ कऽ यीशुक आगमन एहि संसारमे भेल रहैक। मुदा एहिके बादो, ई बात सुनलाके बादो, स्मरण करलाके बादो, सिखलाके बादो, अनुभूति भेलाके बादो हमरा सब प्रभुके बिसरा दैत छी, जे कोनो रीतिसँ उचित नहि लागैत अछि। की अहाँ बुझलहुँ हेँ कि परमेश्वर अहाँसँ की बाजि रहल छथि? तहन एहि रीतिसँ भजनकार कहैत छथिन कि यहोवाक नामक स्तुति करू, किएक तऽ मात्र हुनके टा नाम महान छनि। हुनक ऐश्वर्य धरती और स्वर्गक ऊपर महान छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नाम अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।